मिथिला टिंकू झा। देखियौ, आइ एहि बरुआ सबके यज्ञो पवित्र छनि, उपनयन के हमर दीदी अछि और हमर छोट चचा छथि और ई हमर बड़की दीदी। देखियौ, माटिके बर्तन चूल्हा सबके मिथिलामे बहुत महत्व छै। और ई मड़बा सजल अछि बरुआ सबके लेल। उपनयनमे कनि टाइमिंग छै लेट, मात्र पूजा भऽ रहल छै। मिट्टी के बर्तन के मिथिला में बहुत महत्व छै। और ई परसौनी गांव में लकड़ी के सेहो देखियौ गीत नाद सब बाजि रहल छै। चुकरी देखियौ, चुकरी के तैयारी छै भऽ गेल। एहिमे सुपारी, पैसा, सिक्का छै, चावल। आराम छै बनल सारा। बच्चा सब खेलैया। दीदी, रिकॉर्ड भऽ रहल अछि तऽ जे बाजब से हिसाबसँ अहाँ बाजब, बादमे नहि कहब कि हमरा एना के। कहियो ने हमर भाय सब अबै छै, ने भतीजा अबै छै। जहिया कोनो दिक्कत हेतौ ओहि दिन याद करिहे भाई भतीजा के, आ नहि तऽ आनन्दी रह महादेव के दया से। बरुआ सब देखियौ, बरुआ छै की ना? हाँ, वैभव झा, ई नटखट बरुआ छै। नहि देखियौ, एगो हैया बरुआ छथि। उपनयनके तैयारी होइ छै। एहिसँ ईसब पंडीजी बनि जेता। और मिथिलामे जनउमे बहुत सारा कष्ट छै और जकर हिनका सबके आब करऽ पड़तनि। आइके बादसँ नून नहि खेता 4 दिन। आ सुन्दर सुन्दर बरुआके सब गोटे आशीर्वाद दियौ। देखियौ, छोट छोट बरुआ सब तैयार छथि। नहि, आइसँ की बनबै? ब्राह्मण। पंडीजी। हाँ, पंडीजी। आइसँ अहाँ सबके लागि जायत पंडीजी। की नाम छै यौ? बरुआ सबके तैयारी भऽ रहल छनि पूजा पाठके। आब हुनका सबके पकड़ि कऽ लऽ जायल जा रहल छनि। छोट छोट बच्चा छथि तैँ। बागा कोनो नया वीडियो फेर अहाँ सबके देखायब। मिथिलाके कल्चर छै और तैयारी भऽ गेल छै उपनयन। आइ काल्हि ककरो पास टाइम नहि छै, बड़ा दिक्कत छै। ओकरे तऽ ओ सब एलै तऽ छुट्टी छुट्टी देख लियौ। आशीर्वादी सब मिथिलावासी दियौ। जय मिथिला। दोसर वीडियो फेर देखायब। किछु एहिमे आओर ऐड कऽ देब। जे केलक।